एहि अन्हारके देखियौ, सुशासनवला अन्हार। एहि अन्हारके ओहि पार छै हमर गाम। गामक बाट घाट, टोल मोहल्ला, गली कुच्ची, लोकक घर दुआरि आ अङ्गना दलान, से सबठाम पसरल छै इएह अन्हार, एकदम गुज गुज अन्हार। एहि अन्हारमे बिला गेल अछि भानसक ओरियान करैत जौनी जाइतक फुर्ती, सन्हिया गेल अछि होमवर्क बनेबाक लेल बैसल बच्चा सभक मोनमे एकटा अदंक। खबरिया चैनल देख रहल पुरुख पातक ठोर पर ई अन्हार अचाचक लगा देलक अछि सपटी। पसरल छै एकटा अजीब शांति चहुदिस, जे उठा रहल अछि मात्र खौंझी। एना लगैए जेना ठहरि गेल छै समय, सुस्ता रहल अछि पंखा, सुति रहल अछि जैन बॉल, केकियाइत केकियाइत प्राण हतवा पर बेरत अछि इन्वर्टर, हिमालयसँ बेसी फ्रिजमे पघैल रहलैए बर्फ आ घामसँ बोदर अछि लोक। मुदा उपाय कोन? उपाय कोन? प्रतीक्षाक अतिरिक्त? से एकटा अनन्त प्रतीक्षामे बैसल अछि लोक, जेना अन्हारमे बैसल ई गाम करैत हो कोनो तपस्या बिजली रानीके खुश करबाक लेल। खुश हेती बिजली रानी तऽ परसबे करती सगरो इजोर, फेर नहि देख सकब ओ सब किछु जे एखने देखलहुँ अछि अन्हारमे। इजोत पसरलाक बाद आइ काल्हि बस देखाइ छै वएह 125 यूनिट बिजली फ्री।